मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ीमे आइ पुनः उपस्थित छी हम अहाँ सभक समक्ष अपन रचना लऽ कऽ। एहिसँ पहिले हम अपन जे भी रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ, अहाँ सभक उद्गार, अहाँ सभक प्रतिक्रिया, अहाँ सभक कमेन्ट हम पढ़लहुँ हँ, हमरा पढ़ि रहल छी आओर हमरा बड्ड नीक लगल जे अहाँसब ओहिमे नीक बेजाय सब किछु लिखलहुँ हँ, हमरा बड्ड नीक लगैए। तऽ ईसब एकरा हम कहि सकै छियै जे ई देवाधिदेव महादेव, माता रानी माँ जानकी, जनक नन्दिनी जगदम्बा सबके कृपा हमरा अहाँ परमे अछि जे सब केओ गोटा एहि रचना सबके पसिन करै छियै। पसिन केलाके बाद ई रचना सब गबै छियै। हमरा कए गोटा कए गोट श्रोता हमरा हमरा दूरभाषके माध्यमसँ हमरा सूचित केलथि हँ जे ईसब रचना अहाँ जे करै छी, अहाँके रचना सब हम सिखलहुँ हँ आ मन्दिर सबमे जे जाइ छी तऽ गबै छी, कीर्तनमे गबै छी, नीक लागल। एहिना हेबाक चाही। परञ्च केओ भी प्रोफेशनल गायक जँ एहिसब रचनाके ऑडियो सिंगिंग, स्टूडियो सिंगिंग करऽ चाहै छियै तऽ बिना हमरा परमिशनके प्लीज एकरा ऑडियो सिंगिंगमे नहि लऽ जेबै, किएक तऽ हमर जे भी रचना अछि से सभटा कॉपीराइट सुरक्षित अछि हमरा लगमे। एहिसँ पहिलैओ ईसब जनतब हम अहाँ सबके देने छलहुँ जे हमरा रचनाके सम्पूर्ण कॉपीराइट हमरा लगमे सुरक्षित अछि। ताहि लए कऽ ओना जे केओ गायक, नव उभरैत गायक छी, अहाँ अपन एकरा कैरियर बनबऽ चाहै छियै सिंगिंगके, तऽ हमरासँ अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। हम अहाँके भरपूर सहयोग करब। हमरा लगमे सब सुविधा उपलब्ध अछि, हमर स्टूडियो अछि, सब चीज अछि। हम अहाँके पूरा सम्पूर्ण सहयोग करब। अहाँके जे भी अहाँके आकांक्षा अछि ओहि आकांक्षाके हम पूरा करब। तऽ बेस बेसी हम समय नहि लेब। आइ जे छै से हम देवाधिदेव महादेवक एकटा रचना, बाबाके रचना हम आइ अहाँ सभक समक्ष राखऽ चाहै छी। आओर ई रचना सुनलाके बाद अहाँसभ अपना प्रतिक्रियासँ हमरा जरूर अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक रचना। ऑर्डर दानी सुनियौ यौ, पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ। ऑर्डर दानी सुनियौ यौ, पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ। ऑर्डर दानी सुनियौ यौ, पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ। ऑर्डर दानी सुनियौ यौ। अस्थायी भेलै पहिल अंतरा। साग पात ला भोग लगायब आक चढ़ायब यो बाबा, साग पात ला भोग लगायब आक चढ़ायब यो, भांगक शरबत घोरि पियायब, भांगक शरबत घोरि पियायब, एको दिन अबियो। औढर दानी सुनियो यो, पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियो। औढर दानी सुनियो यो, औढर दानी सुनियो यो। दोसर अंतरा। नेना भुटका खुशीसँ नाचत देखी अहाँके यौ बाबा, नेना भुटका खुशीसँ नाचत देखी अहाँके यौ, बसहा लेल सब घास उजारत, बसहा लेल सब घास उजारत, नेनोके सुनियौ अढरदानी सुनियौ यौ, पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ। अढरदानी सुनियौ यौ, पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ। ऑर्डर दानी सुनियौ यौ। तेसर अंतरा। आक धथुर कमल दल दल लऽ के चमर बनायब यौ बाबा, आक धथुर कमल दल लऽ के चमर बनायब यौ, हर हर आक धथुर कमल दल लऽ के चवर बनायब यौ। सब प्राणी मिल चवर डोलायब, सब प्राणी मिल चवर डोलायब, राही के सुनियौ ऑर्डर दानी सुनियौ यौ। पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ ऑर्डर दानी सुनियौ यौ, ऑर्डर दानी सुनियौ यौ। साग पात लऽ भोग लगायब आक चढ़ायब यौ बाबा, साग पात लऽ भोग लगायब आक चढ़ायब यौ। भाङक शरबत घोरि पियायब, भाङक शरबत घोरि पियायब, एको दिन अबियौ औढर दानी सुनियौ यौ। पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ ऑर्डर दानी सुनियौ यौ। पार्वती संग हमरा अङ्गना, पार्वती संग हमरा अङ्गना पाहुन बनि अबियौ ऑर्डर दानी सुनियौ यौ, ऑर्डर दानी सुनियौ यौ, ऑर्डर दानी सुनियौ यौ। बेस, तऽ श्रोतागण, ई देवाधिदेव महादेवक रचना, भोला बाबाके रचना अहाँ सभक समक्ष हम प्रस्तुत केलहुँ हँ। ई रचना अहाँ सबके केहन लागल? ई रचना अहाँ सबके पसिन पड़ल कि एहिमे कोनो तरहके अहाँ सबके पसिन नहि पड़ल? कोनो तरहके अहाँ सबके एहिमे दिक्कत बुझाइए? एहि रचनामे, रचना प्रस्तुतिमे कोनो तरहके यदि अहाँ सबके विसङ्गति अहाँ सबके होइए, बुझऽमे अगर अबैए तऽ जरूर हमरा अपना कमेन्टसँ अवगत करायब। सङ्गहि हम एगो बात आओर कहऽ चाहै छी, हमर श्रोतावर्ग, हमर श्रोतावर्ग चाहे अहाँ सब कतहु रहै छी, अहाँ सब हमरा रचनाके सुनै छी, एकरा हम शुभ सङ्केत मानै छियै जे हमर श्रोतावर्ग चाहे ओ कतहु रहै छथि, अपना भाषा, अपना मैथिली भाषाके लेल ओ तत्पर रहै छथि। हुनका मनमे ई इच्छा रहै छनि जे हम अपना भाषाके प्रचार करी, हम अपना भाषाके खूब समृद्ध करी। तऽ एकरा सबके हम शुभ सङ्केत मानै छियै। श्रोतागण, एकटा बात हम कहै छी, जगत जननी जगदम्बा तऽ अवतरित भेली अपना मिथिलेमे, ई तऽ सब केओ गोटा जनै छियै। माँ सीता जे छलखिन वएह जगत जननी आदिशक्ति जगदम्बा शक्ति स्वरूपा वएह छथिन। आ देवाधिदेव महादेव ओहो अपना मिथिलाञ्चलमे आयल छलखिन। सब गोटाके ई बात बुझल अछि जे विद्यापति ठाकुर जे विद्यापति ठाकुर जे रचना करै छलखिन तऽ विद्यापति ठाकुरके रचनासँ एतेक ज्यादा ओ प्रसन्न भऽ गेलखिन जे कैलाश छोड़िकऽ विद्यापति ठाकुरके ओहिठाम ओ आबि गेलखिन अपन उपस्थिति दर्ज करबैके लेल। आ विद्यापति ठाकुरके ओहिठमा ओ सेवक बनिकऽ बाबा जे छै से बहुत दिन रहलखिन एहिठाम। तकर बाद जे छै से माँ पार्वतीके चिन्ता भऽ गेलनि जे आब तऽ कहीँ ओ ओतहि नहि रहि जाथि, तऽ अपन ओ विभिन्न तरहके जे छै से अपन माया, योग मायाके जे छै से आवाहन कए कऽ विद्यापतिके ओहिठामसँ बाबाके फेर कैलाश बजौलखिन। तऽ ईसब तऽ भेल हमरा मिथिला भूमिके गरिमा। एकरा हम शब्दमे की कहब, हमरा मिथिलाञ्चलमे एकसँ एक, एकसँ एक हमरा मिथिलाञ्चलमे विदुषी विद्वान सब किछु भेल। हमर भाषा आइ काल्हिक भाषा नहि अछि, हमर भाषा बहुत पुरान भाषा अछि। श्रोतागण, एकटा बात हम जनतब देबऽ चाहै छी, अपना बिहारमे जतेक भी भाषा मैथिलीसँ मिलैत जुलैत देख रहल छियै, सबटा भाषाके उद्भव मैथिलिएसँ भेल छै। मैथिली भाषा बहुत समृद्धशाली भाषा छै। ई अहाँ सबके एकटा जनतब आओर हम दै छी, भारतवर्षमे 20मा सबसँ बेसी बजैवला भाषा मैथिलिए छियै। 20म भाषा छियै जे सबसँ बेसी बाजल जाइ छै। तकरीबन 4 करोड़ लोक अखन मैथिली बजैए। तऽ ई एकटा कम नहि भेलै। 4 करोड़ लोकक भाषा मैथिली आ तकरा जे छै से उचित स्थान नहि भेट रहल छै। तऽ तैँ ई बात जे छै से जनतब हम अहाँ सबके देलहुँ हँ। अहाँ सब सबगोटा एहिपर मे गहन थिंकिंग करियौ, सोचियौ जे हम जे किछु अहाँ सबके कहि रहल छी ई उचित छै कि अनुचित छै, हमरा भाषाके स्थान भेटक चाही कि नहि भेटक चाही। एहिपर मे सबगोटा आत्मचिन्तन करियौ, आत्ममन्थन करियौ। तऽ श्रोतागण, हम आओर बेसी नहि कहऽ चाहै छी, जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहऽ चाहै छी। हमर श्रोता जँ केओ नव नव श्रोता छी, चैनलके सब्सक्राइब नहि केलिए हँ तऽ मैथिलीक सिनेही चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ। एहि चैनलके नाम छै मैथिलीक सिनेही, एकरा सब्सक्राइब कऽ लिअ आओर नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। एहिसँ हेतै कि जखने हम कोनो नव रचना अपना मैथिलीक सिनेही चैनलपर रखबै तऽ अहाँ सबके सहज ढङ्गसँ ओ रचना उपलब्ध भऽ जायत। आओर दोसर बात हम अपना श्रोताके जे सब दिन कहैत एलहुँ हँ, सब एपिसोडमे कहैत एलहुँ हँ, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी या परदेशमे रहै छी, चाहे देशमे रहै छी या विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ जानकीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।